आइ देखहक, एक गोरा मसाले पीस लेतै, एक गोरा आँचे लगा लेतै, एक गोरा भाते पसा लेतै, एक गोरा अपन बर्तने मीज लेतै तऽ कते आसान रहतै। खाना पीना बनबैमे, कोनो काम काज करैमे कते आसान रहतै। आ से हमर माय केहन भऽ गेलै, हमरा कनिया से खाली अराहिस केने रहता, अराहिस ए राड़ि खाली ताकैत रहता कखन झगड़ा करी। आँय, एनामे केना चलतै संसार? चलतै से नहि हमर माय बुझैत रहैया कुछ हम। देखियौ ये ये मगिया रे, के रे, देखियौ। मगिया। ये मगिया के देखियौ, से से खटवाबै छै गे धोचिया। कोन जिंदगी ला हमरा बेटा के ई दुख दै छै गे? सास निजमिया। भाई घूम लेगा तऽ सिया नहि करतै? आँय? गे तोरा बज्जर खाइ जा। इएह सब तोरा तोरा लखवा तोरा लखवा गे धोचिया, एक्सीडेंट भऽ जाइए गे धोचिया, कतौ जाके मर जो। तोरा तऽ मतलब छुअत पकड़ के मारि देबौ। तोरे मारि देबौ सबसँ पहिले। हमरा कथी ले मारै छै? तोरा मारबो। कथी ले? तू घोर मारि के मोन बढ़ा देने छी तें। हर कथी मन बढ़ेलियै हो? तें ने गुलाम बाबा अन्ना नाम हर हर छी रे। हमरा हम काम कऽ देलियै तऽ की मोगियाहा भऽ गेलै? तऽ मोगियाहा नहि भऽ गेलियै। मोगियाहा भऽ गेलियै। इएह दुआरे आइ जे माय आंगने आंगने छिछिया रे तू घुरैया धाउरा लोक रे, ओकरा तू समझाबी रे, ओकरा माय तू बच्चे चल के मार रे। गलती करबे करै छै तऽ ओकरा की करबाक छै? अरे देखा, सब टीम मैया गलती कर जाओ, तोहर कटिया सब टीम बेसी गलती करै छौ। हमर कनिया कथी करै? कथी नहि गलती उठै छौ 8 बजे, 9 बजे। 8 बजे रे, देखा तऽ एक भोर से बेचारी। रे बुढ़ौरा, ओकरा मार, ओकरा मार पहिले। उ धोचिया के मार के निकाल घर से। कते बर्तन बासन माजलक, अंगना घर के। अखे तऽ किछो नहि भेलौ, खाना सब सबके पड़ले छौ। तऽ अकेला करतै तऽ हेता हेतै। 4 बजे भोर में कऽ धऽ के दऽ दियै खाइ ला। मार बाबू क्या हम आँय? छोड़ पकड़। हमरा कहू के नहि कुछ कहि सकै हमरा घर वाला के बोल के करा हम उहे लाठी समझा देबो हमरा से। तू की कहलबे हमरा? गैया गे गैया, आइए अहाँ सब खवा के चढ़ै है रे बकराई। मुँह लगे कैला सब मुँह लगा के छै। बाजल। सब मुँह लगा के छै। करै छी ये पटी वाले ने आउ। चुप, कथी कहै छी? है हमरा छोड़ू पहिले। ये जरा खा खा के मुंह खाइ जाय है कि पूरा टोला मोहल्ला के कह दिया के सब हल्ला जाय मचा के धेने है क्या? दियौ। छोटे कान में झड़ पड़ै छै घर में। आहे, की कहब या? हमर बात पहिले सुन। की सुनू अहाँ सबके? अहाँ सबके घर ले बैठल बैठल खाइ छै, खाम की चढ़ै हां? बस। हां, कते कान में झड़ पड़ै छै। अगर नहीं हमर बच्चा सुतल ग तब हम हार के कहैला। पूरा आ गाँव देखो हमरा पति वाला। एने अहाँ के कहानी बताबै भाई छी। हमरा की कहै छी अहाँ? की कहै छी? 8 बजे दिन में सुति के उठै है, ने खाना बनाबै है, ने कोनो काम धंधा करै है, किछु नहि करै है। अखन देखियौ 12 बजे है आ हमरा भूख से आ हमरा बुढ़बा मोरी नहि तऽ मुँह मुलुर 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 ताकत रहै है खाइ बिनु, आ से ई धचिया के बेटी हमरा खाना नहि बना के दैया। खाना बनाबै नहीं है। आब हमरा आ माय के हमरा बात मारबो सुनि करैया लेलियै। कि धचिया। आब हमरो गप सुनि लियौ। कथी? आब अहें कहियौ, अकेला ई बेचारी करे धरे है कन, अंगना घर सबटा बर्तन बासन चूल्हा चौका आँय सबटा करे है कन, करैत करैत टाइम लगतै कि नहि खाना पीना बनबै? हां, अभी खाना कह करे। दीदी, हम अकेले हम कथी करबै अंगना में? केना करबै हमर अकेले? माय की करे है, सुति उठे है कन, बुझियौ कि पैर में अंगना में पैर नहीं टिकल, सुति उठत अंगने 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 छिछियाल घुरत। आगने आगने जाइ छै तू, बुझ आगने आगने। है, चुप चुप रह। बाबूजी देखथुन, वाह। देखथुन पहिले, अंगने शांत अंगने रहथुन, जे झगड़ा नहीं छिछिए करथुन। ओना झगड़ा में- केला से की होता है? ओना में जब काम काज देखो तब इनका घर में काय खिटखिट काय खिटखिट हरदम होइत रहे, रोज के रमा कठोला है के, लेकिन एना कहिया तक चलता? ये कनिया जब से ई एले तहिया से हमरा घर में कर रहा मचै है। ई नहि रहै छल, देख छली केने माय खाइ छली, केने माय बनाबै छली, केने माय हमर गुरबा। 12 बजे तऽ अपने कऽ के दै छली बुढ़बा के। ये 12 बजे खाना। रुको बा, रुको। केहन भऽ गेलखिन ये? आँय, केहन भऽ गेलखिन? हिनके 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 साउस ने के कहै कसाई वाला साउस। एहने एहने साउस हाँ। पुतहु से हर हमेशा झगड़ा करे। आ ये ने साउस ने पुतहु के बसा दे के। हाँ हाँ। हाँ, ये है बेचारी के कोन उम्र है, कोन उम्र है जहाँ कहै छी 4 बजे भोर में आके खाना पीना बना के दऽ दे खाय लागिए? आँय, ओकरा काम धंधा नहीं होय है क्या? नहीं सवेर सकाल उठे तऽ अहाँ माय बन के एहि घर में छियै, साउस साउस माय छलै। साउस माय छियै तऽ माय देखल ने भेलियै आइ? तऽ अहाँ जे सवेर सकाल उठा देबै, हँ कनिया कनि अंगना घर बहारि लिअ, बर्तन माजि लिअ, हम अंगना घर बहारि दै छियै, तऽ कते नीक वाला बात इहो होतै। रकल करे में आँय? बेटा आगि लगबै में। कते नीक वाला बात होतै, होतै कि नहि होतै? हँ, यहाँ खाना बनाल, हम तरकारी काटि दै छियै। हैया, दुनू हैया, साउस या, पुतहु जे या, मिल जुल के करबै तऽ कते एकदम नीक सही होतै। बात बात कहै भेलै कि नहि दीदी? ई फैसला कर देथिन अंगना में। आँय? आ ई बेचारी अकेले उठतै, अंगना घर करतै, गाय माल करतै, कखन खाना पीना बनेतै? आ तब लेट होतै तऽ अहाँ सब चढ़बै कपार पर, चाहबै मारि के थुरि के एकरा घर से भगा देतै, होतै? दोसर बियाह जाके घर में बेटा के हर खटका आब अहें कहियौ, आँय? एना में पुतहु बसतै? आ यहाँ घर में के है? अपने दुनू प्राणी छै, उ दुनू प्राणी है। चार गो परिवार में एना न मिल कर रहती कि गांव टोला के लोग सब नाम लीते कि हाँ परिवार हो जाके चाही त चुनालाल बुआ सन के बाबूजी के नाम लीते। आँय, आ से यहाँ दुनू सास पुतोह में कटबा कटबी हरदम करत रहे है। देखियौ पर घर से बेटी लौने छियै एकरा बेटी जी का मानबै तब ने इहो माय जी का अहाँके मानत ये हैया आइए ये अहूँ के से बेटा जिया भगवान जे हमरा एहने साउस बहुत दीथ नीक। एहने नीक साउस बात। ओकरा जरे जे अहाँ मुँहा ठुठी करबै शोषण दमन करबै ओकरा पता केना के माय जी का मानत अहाँके कनि अहीं कहियौ तऽ आँय बेटी जी का अहूँ व्यवहार करबै तब ने माय जी का व्यवहार करत हँ लाबऽ दाइ वएह काम हम कर दै छी कनिया ओ काम कर लियै अहाँ मैं अपने से हम खाना पीना बना लै छी अहाँ जे प्यार से सिखेबै बुझेबै करबै धरबै दुनू दिया साउस दिया अथी पुतोह नीक जकाँ रहबै तऽ केना कते नीक रहतै आ झूठो के लड़ैत रहै छी साउस काँय माय खिट छलै आइए भौजी साउस माय छलै इएह कनि तो पुतोह के समझा बुझा के समझा बुझा के रखतै आँय ये कनिया अन्ना नहि चलू ये ना चलू ई कऽ लिअ ओ एकरा कऽ लिअ कोन उमर भेलै थोड़े ना सब कुछ लोग पेटे से सीख के आवे है ई बेचारी कि के धीरे हम- धीरे सीखे है एहि बेचारी के घर वाला भऽ कऽ हम सेबैत रहै छी ये बौआ तऽ एना की काम करबै? करू एना काम करू साउस माय जिंदगी बाजत भर के लेल एकरा मांग छुने छियै तऽ जिंदगी भर साथ निभाबै के या तऽ सिखेबे ने करबै जे नहि एतै से सिखेबै ना आ आँय? से हमर माय आ से अहाँ हरदम लड़ैत रहै छियै हर हमेशा हमरा बहू के बात कहैत रहै कते बर्दाश्त हम ई करियै आब नाक ताक नहि सुलकू ना नेप नहि चुआउ अहाँ खानला से कुछ नहीं होत हम तो बस अतबे कहब कि सास नेता पुतोह सुनते दुनू मिल चलिया कर रहू झिना त आ दले इहो केहन छथिन झिना। अपना घर वाले के नहीं समझाबै छथिन पुतोह के आबै छथिन मारै ला हमरा लोग के बड़ नीक टाइम रहैया कहत सब समझेबै से लोग- हमर हमर घुमि के आबै छी तऽ कते टाइम हमरा बते राइते के बाप के गप बात बचैया पर बस उड़ऽ लगै छथिन आ हमरा ई नहि कि- ठोठिया देलक हमरा ठोठिएलक आ हमरा बुझियौ। बहू के ठोठिया आ ताहि पर दीदी ई सिखबै कि बोलू ई मारथिन ना ओकरा सिखबै बुझा के हमरा मारेला एहने बात करै छियै आइए अहूँके कोइठमे बेटी है अहूँके बेटीके सासुरमे जे दुख देत तऽ कतऽ भऽ कऽ रहत जिंदगी भरि रखबै नैहरमे रखबै नहि तऽ कतऽ से कैला रखबै? बेचारी कते दुख दै छी अहाँ आब नहि दुख देबै दुनू साउस पुतहु हिल मिल के रहू मिलजुल के काम धंधा करू कहली कि कहियो ओकरो झगड़ा कनि लड़ाइ कुछो नहि होत। सिखा दियौ कि हमरा मारत पीटत नहि बोरे बोरे हमरा पर हाथ उठेलक कन्या हाथ उठली अहाँ दीदी केहन बात बजै छी एलै हमरा मार लगलै मसाला पीसै छली तऽ कोई बात नहीं साउस माय दाखिल होय है अगर दू थप्पड़ मारि लेलकै ना तऽ बर्दाश्त कर लू आय अपने माय के नैहर में हाथ उठे ना होबे अपना माय पर नहीं ना तऽ साउस दूगो बाते कहै है तऽ कनि बर्दाश्त करू माय दाखिल न भेलै एगो माय के छोड़ि के अयली तऽ दोसर के माय तऽ रखल यऽ झूठे कहैया छोड़ू कोई बात नहीं अहूँ समझब बुझब बुझलियै जा जा खाना पीना बना जा। बौआ झगड़ा लड़ाई अहूँ नहि करब माय नहि करतथिन झगड़ा लड़ाई बुझलखिन ठीक ना है कनिया आब हम ऐसन गलती नहीं करबै अहाँ नीक कनी जे हमरा समझा देब हाँ दुनू कोई सास पुतोह मिल कर रहथिन आ दुनू बाप बेटा अपने में अपने कटबा कटबी करे है के हम कहता की कहै छी भोरे भोरे तैयार भेलहुँ नहा सोना के कहलहुँ सासुर जायब कनि आइ आ से देखियौ रामा खटोला अच्छा ठीक है कोई बात नहीं खाना पीना खरर बनाओ खाओ खटखट में केना आ तकर जाउ? बाद दुनू प्राणी अपन जाब आ माय बाप के माय बाबू के कह के जाब मेल मेल जुल से जाब आइयो देखो दर्शक बंधु केहन केहन गांव घर के लोग सब होइ छै आँय सास पुतोह में एना ना कटबा कटबी करे लेकिन लगे की है कि जन्माजू के दुश्मन छै एना करे के चाही आँय केनो नहि करे के चाही घर में जे सास पुतोह रहे तऽ मिलजुल के रह के ने चाही यौ आँय अब बात रह गेलै काम धंधा सब दिन खाली सबके अंगना में कामे धंधा के लऽ कऽ दिक्कत है एगो पेटवे के लोटबे पेटो में खाए के लऽ करे करला जेतै तते पहाड़ लगतै काम आँय एगो काम इएह करतै बर्तन माजतै तऽ चूल्हा वएह नीप लेतै तऽ ना नहि करतै मिलजुल के काम करला नहि चाहे तऽ बस कटबा कटबी मारि पीट ओना किनो नहि करैके चाही अहाँ सबके कहै छी घर दुआरमे रहब तऽ मिलजुल के दर दियादनी साउस पुतोह मिलजुल के रहब हिनका आओर जकाँ झगड़ा लड़ाइ कहियो नहि करब नहि तऽ घर कहियो बर्बाद घर बर्बादे भऽ जायत कहियो उन्नति नहि करब।